परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रमके यैह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वरके राहमे मजबूत करबाके अपन जीवनोमे मार्गदर्शन भेनाइ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वरक अहाँके जीवन जिंदगीके ज्योति ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीहक मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हमरा लोकनि देखलहुँ पछिला अध्याय में कि परमेश्वरक पवित्र जन दाऊद एहि बातसँ बड गंभीर रूपेँ तकलीफ में पड़ि गेलाह, आघातित भेलाह कि हुनक राजा अर्थात साउल मारल गेलाह आ हुनक मीत योनातन सेहो मारल गेला। दाऊद परमेश्वरक दिशा निर्देशन के ऊपर हेब्रोन घुरि गेलाह, जतऽ हुनका यहूदाक ऊपर राजा बनावल गेलनि। अबेनेर जे साउलक सेनाक पति छलाह, ओ साउलक पुत जिनक नाम इसबोबेत रहनि ओहिठाम छलाह। 11वें प्रजातिक ऊपर राजा बनि गेल छथि, अर्थात एहि तरह गृह युद्धक खतरा बढ़ि जाइत अछि। सेहो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि गृह युद्धक खतरा एहिठाम मजबूत भेल जाइत अछि। पद 1 मे एहि बातक ऊपर बतायल गेल अछि। तहन दाऊद परमेश्वर से पूछलनि जे कि हम यहूदा कोनो प्रदेश में जाऊं? यहोवा कहलनि जे हाँ जा। आ दाऊद पूछलनि जे कोन नगर में हम जाऊं? प्रभु कहलनि हेब्रोन में। एहि तरह हमरा लोकनि पद 1 दिस कनि गंभीरता से देखब। कनि हाँ एक बेर और हमरा संगे देखियौ। तहन दाऊद परमेश्वर से पूछलनि कि हम यहूदा के कोनो प्रदेश में जाऊं? यहोवा कहलनि जे हाँ जा। दाऊद पूछलनि जे कोन नगर में जाऊं? प्रभु कहलनि हेब्रोन में। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद प्रभु परमेश्वर से पूछैत छथि कि हे प्रभु, की हम यहूदा प्रदेश में जाऊं? तऽ प्रभु हुनका कहलनि कि जे हाँ अहाँ जा। आ तकरा बाद पूछलनि जे कोन नगर में जाऊं? प्रभु कहलनि हेब्रोन में। एहिठाम दोनो बातक हमरा लोकनि बड़ गंभीरता से देखैत छी कि पिता परमेश्वर हुनक ओहि बातक जे बात हुनका हृदय में रहनि कतेक गंभीरता से लैत छथिन। एहिठाम दाऊदक हम अपार भक्ति भाव के सेहो देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका कहलनि कि जे अहाँ हेब्रोन नगर में जाउ, किएक तऽ दाऊद एहि बातक पूछलनि कि हे प्रभु, हम कोन नगरक दिस जाउ? एहि तरह हमरो सब जँ अपन जिंदगी के बाटक बना ली कि बिनो प्रभुक पूछनहिए कोनो काज नहि करब, तऽ हमरो लोग एहि बातक सीख सकैत छी। एहिठाम परोक्ष भऽ रहल छथि, कारणे आब दाऊदक काल आबि गेल अछि। यैह प्रभुक चरण तक, एना कहियो हुनक सीमा तक आनै में हुनका मदद करैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जतेक प्रतिभार हमरा सभक जिंदगीक ऊपर आबैत अछि आ जतेक तरहक प्रतिभारक अभिभंजना हमरा सभक ऊपर आबैत अछि, एहि बातक धूमिल करऽवला शैतान छथि, मुदा एहि बातक उजागर करऽवला प्रभु परमेश्वर छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह छथि। हेब्रोन इसराइली देशक दक्षिणी सिरा पर स्थिर रहैक। ई जगह फलिस्तीनीक सीमा सँ बेसी दूर पर नहि अछि। प्रभु दाऊदक बड सावधानी सँ जेबाक आदेश देलनि। प्रभुक इच्छा रहनि जे दाऊद हुनक इच्छा के अनुसार पूरा करेक, अर्थात इच्छा के अनुसार चलेक। एहिठाम दाऊद उहा कयलथि जेना प्रभु हुनका आज्ञा देने रहनि। तैं प्रभु परमेश्वर कहै छै कि दाऊद हमर मनो के लोक छथि। कनि ध्यान राखबै, दाऊदक प्रभु प्रति प्रभु की कहै छथि कि दाऊद हमर मनो के लोक छथि। हमर भाई बहिन, सावधानी पूर्वक एहि बातक ऊपर विचार करबाक जरूरत अछि कि प्रभु परमेश्वर स्वयं अपन मुख सँ कहैत छथि कि दाऊद हमर मनो के पूत छथि, हमर मनो के लोक छथि। हमर भाई बहिन, ई कतेक महान संज्ञा हुनका भेटल रहनि, कतेक महान संबोधन सँ दाऊद संबोधित कयल गेल छथि प्रभुक दृष्टि सँ, प्रभुक दिस सँ, प्रभुक नजरि सँ, प्रभुक हृदय सँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छियै कि प्रभु हुनका बड्ड पसन्द करैत छथिन, किएक तऽ प्रभुसँ पूछि कऽ ओ कोनो काज करैत छथि। बिनु प्रभुके पूछने ओ कोनो काज नहि करैत छथिन। इएह बात बा एहि सन्दर्भक हमरो सभक बुझनाइ बड्ड जरूरी अछि। तैँ ओतऽ दाऊद अपन दुनू पत्नी अहिनोम आ कर्मेलीक लऽ कऽ ओहिठाम गेलाह। एहि बातक अहाँ दोसर पदमे देख सकैत छी। परमेश्वरक आज्ञा भेटलाक बाद दाऊद अपन दुनू पत्नी अहिनोम आ कर्मेलीक लऽ कऽ ओतऽ चलि जाइत छथि। आ प्रश्न अछि जे की परमेश्वर दू पत्नीक रखबाक आज्ञा देने छथिन? उत्तर अछि जे नहि। कनि ध्यान दऽ कऽ सुनियौ, की परमेश्वर दू पत्नी राखैके आज्ञा देने छथि? तऽ उत्तर सोझ अछि जे नहि। मुदा ओ तऽ एहि कारणे कालान्तरमे तकलीफमे पड़ि जाइत छथि। के? तऽ दाऊद। मुदा दाऊद बा हुनक दुनू पत्नी ओहिठाम जे ओ लऽ कऽ गेलाह, एहि कारणे दाऊद ओतऽ तकलीफमे पड़ैत छथिन। हमर भाई बहिन, अहाँ परमेश्वरक भक्त किएक नहि रहू? जँ अहूँ गलती करब तऽ अहूँके सजा भेटत, ताहिमे सन्देह नहि अछि, अर्थात अहूँके न्याय होइत। किएक तऽ पिता परमेश्वर केकरो मुख देख कऽ न्याय करऽवला प्रभु नहि छथि। अहाँ काजक अनुसार, अहाँके ओहि बातक अनुसार जे परमेश्वरक आज्ञा अछि, जँ अहाँ हुनक आज्ञाक अनुसार अपन जिंदगीमे नहि चलैत छी तऽ ई बात अहाँक जिंदगीमे होइत। ई बातक बुझनाइ सेहो बड़ जरूरी अछि। आ दाऊद अपन सँ संगहतियाके सेहो हुनक घराना समेत एक एक कऽ कऽ ओहिठाम लऽ गेलाह आर ओ सब हेब्रोनक गाम पर रहऽ लगला। एहि बातक अहाँ तेसर पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देखियौ, आ नहि तऽ कोनो बात नहि, बड़ बढ़िआँ, कनि ध्यान दऽ कऽ सुनियौ। आ तहन दाऊद अपन संगहतियाके सेहो हुनक घराना समेत एक एक कऽ कऽ लऽ गेलाह आ ओहिठाम रहऽ लगलाह, अर्थात हेब्रोनक गाममे। अर्थात हेब्रोनक गाम बड्ड आ नगरमे हुनक अपन लोक सब बसि गेलखिन। आ यहूदी सब गेलाह और ओ सब दाऊदक अभिषेक कयलथि, जाहिसँ ओ यहूदीके घरानाक राजा बनिक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद हुनका सभक राजाक रूपमे प्रतिष्ठित एहिठाम कयल जा रहल छथि। हमर भाई बहिन, पिता परमेश्वर जिनका राजा बना के संसार में पठौने छथि, कोनो ने कोनो दिन ओ राजा अवश्यक बनि जेता, एहिमे संदेह नहि। मुदा परमेश्वरक आबै काल धरि अहाँके इंतजार करऽ पड़त। जहिये धरि प्रभु नहि आयल छथि तहिया धरि अहाँके इंतजार करऽ पड़त। अर्थात जतेक काल धरि पिता परमेश्वर अहाँके जिंदगी में नहि आयल छथि ओतेक काल धरि अहाँके ओहि बातक लेल इंतजार करऽ पड़त, एहिमे संदेह नहि थिक। हमरा सब बहुत बेर तकलीफ में पड़ै छी, कारण अछि प्रभुक काल धरि हमरा लोकनि इंतजार नहि करै छी, हमरा लोकनि बाट नहि जोहैत छी। जँ प्रभुक काल धरि हमरा लोकनि बाट जोहैत रहब तऽ परमेश्वरक अपार महिमा के अपन आँखिसँ देखब, आ जँ नहि जोहब तऽ नहि देखब। आ दाऊद एहिठाम स्वयं के प्रतिष्ठित कऽ दैत छथि, जाहिसँ हुनक प्रजातिक लोग आबि कऽ हुनका अपन राजाक रूपमे अभिषिक्त करनि। ओ यहूदा प्रजातिक लोक छलाह। एहिठाम अहाँ एकटा बातक आर सिखलहुँ हेँ कि दाऊद यहूदा प्रजातिक लोक छलाह। एहि तरह हमरा लोकनि दाऊदक जे वंशावली छनि तकरो दिस देखैत छी आ सीखैत छी कि परमेश्वर हुनका ओहि बातक सिखा रहल छथिन। तहन दाऊद दूतक माध्यमसँ गिलादक याबेसक लोकक लग ई समाद पठा देलनि जे परमेश्वरक आशीष अहाँक ऊपर होइक, किएक तऽ अहाँ सब साउलक ऊपर दया कऽ कऽ माठ देलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक अखनो राजा बनलाक बादो साउलक प्रति अथाह प्रेम रहनि, आ समाद दऽ कऽ ओतऽ ओपर ई बातक समाद पठाबैत छथि कि अहाँ सब बड कृपालु छी, परमेश्वरक आशिक अहाँक ऊपर आयत, किएक तऽ अहाँ सब साउलक ऊपर कृपा कऽ कऽ माठ देलहुँ हेँ। दाऊद अपन लोकक ओहिठामक ओहि बातक बताबैके इच्छा राखैत छथि कि भऽ सकैछ कि अमुक व्यक्ति अहाँक दुश्मन बनि गेल होइक, कारण जे हुएक, सांसारिक हुएक वा अलौकिक। मुदा जँ अहाँ प्रभुसँ डेरायवला लोक छी तऽ एहि बातक अहाँ कहियो अन्यथामे नहि लेबिक, मुदा यथामे लेबिक। जहन हमरा लोकनि कोनो कोनो बातक अन्यथामे लेनाइ आरम्भ कऽ दैत छी तहन यथाक बातक हमरा लोकनि बिसरा दैत छी। मुदा एहि दोनोके चक्रव्यूहमे हमरा लोकनि एम्हर ओम्हर घुरैत फिरैत रहैत छी, यथा आ अन्यथाके चक्रव्यूहमे। तहन ओहि चक्रव्यूहमे फँसलाके बाद हमरा लोकनि निकसैमे बड टाइम लागैत अछि। मुदा कहियो कहियो हमरा लोकनि ओहिमे सँ निकलि सेहो नहि सकैत छी। दाऊद स्वयं अपन बातक बड एहिठाम निखारि कऽ बता रहल छथि आ एना कहियो बहुत निखारताक साथ प्रस्तुत करैत छथि जे एहि प्रभुमे हमरा सान्त्वना अछि आ एहि प्रभुक संगे मनुख जाति शान्ति पाबि सकैत अछि। अर्थात दाऊदक जिंदगीक बड अद्भुत जिंदगी अहाँ मानि सकलहुँ हेँ, बता सकलहुँ हेँ। विद्वान सब दाऊदक जिंदगीक अथाह जिंदगी बुझैत छथि, अर्थात महान शान्तिक जिंदगी बुझैत छथिन। ओहिठामक लोक दाऊदक प्रति अपन समर्पणाक आर समाधानक प्रति सेहो हुनका दिस देखैत छथिन। अर्थात ओहिठामक लोकक एहि बातक विश्वास भऽ गेल रहनि कि दाऊद परमेश्वरक चुनायल लोक छथि, परमेश्वरक दिस सँ अभिषिक्त कयल गेल छथि, तेँ दाऊदक दिस हमरा सब आशाक साथ देख सकैत छी आ हर तरहक समस्याक समाधानक लेल हुनका सँ पूछि सकैत छी। ई बातक एहिठाम सेहो बतौनाइ बड जरूरी अछि। एहिठाम इसराइलक ओहि बातक विषयमे हमरा लोकनि सीखैत छी जे इसराइली लोकक आजुओक दिनमे सीखबाक अछि, अर्थात परमेश्वरक लोकक आजुओक दिनमे ओहि कथाक सीखबाक अछि। मुदा जतेक लोक अनेरे एम्हर ओम्हर देखैत छथि, हुनका हृदयमे परमेश्वरक प्रेम नहि आबि सकैत छनि। मुदा नेरक पूत अनेर जे साउलक प्रधान सेनापति छलाह, ओ साउलक पूत इराबोसेतक संगे लऽ कऽ आर पार लऽ जा कऽ यहनेममे पहुँचलथि। दाऊद हेब्रोन में यहूदा के घराना के 7.5 बरख धरि राजा कहलेता। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओहिठाम दाऊद 7.5 बरख धरि राजा कहेता, सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। एहि तरह हमरा लोकनि सोझ गप में बुझि सकलहुँ हेँ कि हेब्रोनो में यहूदा के घराना के ऊपर 7.5 बरख धरि दाऊद राज कयलथि, सेहो हमरा लोकनि एहि तरह सोझे एहि बातक बुझि सकैत छी। 2 अध्याय के 11 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहिठाम दोसर अध्याय में परमेश्वरक एहि बातक सेहो बतायल गेल अछि, जाहि बातक बुझनाइ हमरो सभक लेल बड़ जरूरी अछि। एहि तरह दाऊद अपन प्रभुक इच्छाक पूर्ण करैत छथि आर अपन कथाक आगाँ लऽ जा रहल छथि। किएक तऽ हमरा सब जँ परमेश्वरक इच्छाक पूर्ति नहि करब तऽ कहियो परमेश्वरक राजक आगाँ नहि लऽ जा सकैत छी। किएक तऽ प्रभुक महान इच्छा इएह छनि कि मनुख जाति हमर राजक पसारैक आ तकरा विषयमे लोक सबके बताबैक। 12 पदमे हमरा सब देखैत छी जे यहूदा आ इसराइलीमे गृह युद्धक आरंभ भऽ जाइत अछि आ ई युद्ध बड्ड काल धरि चलैत अछि। तेसर अध्यायक 1 पदमे एहि बातक विषयमे सेहो खुलासा कयल गेल अछि। साउलक घराना आर दाऊदक घरानाक बीच बहुत दिन धरि युद्ध चलैत रहैत अछि, मुदा दाऊद प्रबल होइत गेलाह आर साउलक घराना निर्बल पड़ैत गेलनि। एहि बातक सेहो 1 पदमे बतायल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ देखियौ दोसर शामिलक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 1 पद। एहिठाम बड स्पष्टताक साथ एहि बातक खुलासा कयल गेल अछि कि दाऊद प्रबल होइत गेलाह आ साउलक घराना कमजोर पड़ैत गेलनि। कारण छलैक हुनक पिताजीक पाप आ हुनक घरानाक पाप सेहो, किएक तऽ ओ सब परमेश्वरक अखन धरि अपन दिल नहि देने छलखिन। हमर भाई बहिन, जहिया धरि हमरा सब अपन हृदयके परमेश्वरक नहि दऽ देबनि तहिया धरि कोना हमरा लोकनि परमेश्वरक राजक विषयमे वा हुनक राजक विस्तारक विषयमे लोकक बता सकैत छी। अर्थात देशक अंदर युद्ध रहि गेलैक, अर्थात एना कहियो कि सम्पूर्ण देशमे युद्ध शुरू भऽ गेलैक। कारणे सबटा कथा ओहि ठामक तत्कालीन परिवेशक अनुसार होइतैक। दाऊद हेब्रोनमे 7.5 बरख धरि रहि गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद एक ठाम 7.5 बरख धरि रहि जाइत छथि, तेँ एहि कारणे दोसर हिस्सामे अर्थात ओहि देशक दोसर प्रभागमे दोसर हिस्सामे युद्ध आरम्भ भऽ जाइत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक पूत सभक हृदयमे सेहो तरह तरहक अभिव्यंजना उठैत छनि। हेब्रोनमे दाऊदक ई पूत उत्पन्न भेलाह आ हुनक जेठखा पूत अम्मोन छलाह, जे इसराइली एहि नओमसँ उत्पन्न भेल छलाह, आर दोसर किलाब छलाह जेकर माय कर्मेली नाबालकक स्त्री अभिलेख छलीह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छियै कि दाऊदक ओहि दुनू पुतक विषयमे बतायल गेल अछि जिनक जन्म ओहिठाम हेब्रोनमे होइत छनि। आ तेसर अबसालोम, जे सरूअक राजा तलमेक बेटी माकासँ उत्पन्न भेल छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक वंशक विषयमे, अर्थात हुनक गृह जीवनक विषयमे हमरा लोकनि देखैत छी कि हुनक घरक जिंदगी कोन तरहक रहनि। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हँ कि दाऊद अतेक कालक बाद, अर्थात अतेक भटकानक बाद, अतेक भटकलाक बाद एहिठाम अपन पारिवारिक जिंदगी आरम्भ कऽ रहल छथि, अर्थात पारिवारिक जिंदगीक आनंद उठा रहल छथिन। किएक तऽ एहि तरहक बात हुनका जिंदगीमे होइत हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। राजा तलमेक बेटी माकासँ उत्पन्न भेल छलाह। चारिम अदोनियाह, जे हगीतसँ उत्पन्न भेल छलाह, आ पाँचम सप्त्या, जेकर मे अबीतल छलीह। आठम पदक हमरा लोकनि सेहो एहिठाम देख सकैत छी। आठम पदमे सेहो एहि बातक बतायल गेल अछि, मुदा एहिसँ पहिने हमरा लोकनि पाँचम पदक दिस जँ ध्यान देब तऽ नीक रहत। आ छठम वित्राम, जे एगला नामक दाऊदक स्त्रीसँ उत्पन्न भेल छलाह, हेब्रोनमे दाऊदसँ इएह सब उत्पन्न भेल छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हेब्रोनमे जे दाऊद 7.5 बरख धरि राज कयलथि वा राजाक रूपमे छलाह, ओहिठाम हुनका ई सब धियापुता उत्पन्न भेलनि, जकर नाम हमरा सब अखन सुनलहुँ हेँ, अखन पढ़लहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक बतायल गेल अछि। दोसर सामुएलक पोथी तकर तेसर अध्याय 3 पदसँ लऽ कऽ 5 पदमे एहि बातक संदर्भित रूपमे आख्यान कयल गेल छैक। ओहिठाम एहि बातक स्पष्ट बखान कयल गेल अछि कि दाऊदके पुत ओते भेलनि, मुदा कोन कोन पत्नीसँ हुनक जन्म भेलनि तकरा विषयमे सेहो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। जेना आरम्भमे एक बेर हम आर अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि परमेश्वर 2 पत्नी राखैके आज्ञा देने छथि, तऽ उत्तरमे हम बाजने छलहुँ हेँ जे नहि। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक बहुत पत्नी छनि, मुदा सबसँ पूत उत्पन्न होइत छनि। इएह कारण रहै कि कालांतरमे इएह बात दाऊदक लेल घातक भऽ गेलैक आ आपसेमे युद्ध आरम्भ भऽ जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक भक्ते किएक नहि अहाँ छी, जँ अहाँ परमेश्वरक विरुद्धमे कोनो काज कऽ रहल छी तऽ ई बात नीक नहि अछि। एहिठाम हमरा सब दाऊदक एकटा स्त्रीसँ बेसी स्त्रीके राखनाइ राखयवला पुरुषक रूपमे देखैत छियनि, किएक तऽ परमेश्वरक दिससँ एक पुरुषक लेल एकेटा स्त्रीके आज्ञा देवल गेल अछि। मुदा एहिठाम हमरा लोकनि एकसँ बेसी स्त्रीके देखैत छियनि। किनका लग? तऽ दाऊद लग, जे परमेश्वरक महान दास छथि आ परमेश्वर स्वयं कहैत छथि कि दाऊद हमर मनक लोक अछि। विनम्रतासँ हम अहाँके बातक बताबैके इच्छा राखैत छी वा एहि बातक विनम्रतासँ बतावल जा सकै छै जे प्रभुक वचनक जे केओ विवादमे राखैवला लोक छथि, परमेश्वरक विवाद हुनका ऊपर आबि जेतनि, किएक तऽ ई बात बुझनाइ बड़ जरूरी अछि। आज्ञा तऽ प्रभुक दिससँ अछि। एहिठाम दाऊद प्रभुक दृष्टिमे एकटा पाप करैवला मनुखक रूपमे देखाइ पड़ैत छथि, जे कथन बड्ड नीक नहि अछि, मुदा एना अहाँ बाजि सकलहुँ हँ कि दाऊदक लेल ई बात बड्ड खराब अछि। मुदा जहन मनुख जातिके ज्ञानक आँखि, ज्ञानक चक्षु बन्द भऽ जाइत अछि, तहन ज्ञानक चक्षु जहन बन्द भऽ गेल तहन कोना परमेश्वरक दिस निहारि सकैत छी आ कोना हुनक बातक बुझि सकैत छी। इएह बात एहिठाम दाऊदक संगे होइत छनि। इएह कथा रहैक जे सन्दर्भ बिन्दुमे हमरा लोकनि परमेश्वरक दिससँ होइत देखैत छी। एहिठाम हमर मित्रवर, हमर भाई बहिन, परमेश्वरक ओहि बातक, ओहि घटनाक विषयमे हमरा लोकनि घटित होइत देखैत छी जे बात प्रभुक मनमे रहैत अछि। हमर भाई बहिन, जँ अहूँ प्रभुक नजरिमे एकटा नीक मनुखक रूपमे आबैके इच्छा राखैत छी तऽ परमेश्वरक आज्ञाक अनुसार चलनाइ बड़ जरूरी अछि। अबनेर दाऊदक संगे भऽ जाइत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि 3-4 बेर हुनका गृह युद्धक सामना करऽ पड़ैत छनि, मुदा इएह कारण छलै कि ओहिठाम इसराइलमे गृह युद्ध आरम्भ भऽ गेलै। गृह युद्धक विषयमे शिक्षा दैत एकटा विद्वान कहैत छथि कि गृह युद्ध कतहु किएक नहि होइक, ई बड गंभीर बात अछि जहन लोग अपनेमे लड़ाई झगड़ामे फसल रहैत छथि, मुदा एना कहियो कि स्वयंमे आपसेमे लड़ाई झगड़ा आरम्भ भऽ जाइत छनि। ई बात बड खराब अछि। ई बात शिक्षाक बात नहि अछि, मुदा एहि द्वारा बताओल जा रहल अछि कि हमरा लोकनि गृह युद्धमे सम्मिलित नहि रही, जे आम सार्वजनिक जीवनक हेतु सेहो नीक नहि अछि। हुनका बहुत किछु करबाक रहनि, मुदा वएह अन्हारक कारण भऽ गेलैक, अर्थात इएह पारिवारिक कलह एकटा अन्हारक कारणक रूपमे उभरि कऽ सन्मुखमे आबि गेलैक। हमर भाय बहिन, एहि कथाक बुझनाइ बड्ड जरूरी अछि। संदर्भ एहिठाम बड्ड स्पष्ट भऽ रहल अछि कि प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथिन, तहन अहूँक काज अछि कि अहूँ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम राखू आ प्रभु यीशु मसीहक कथनानुसार अपन जिंदगीमे अनुसरण करू। जँ हुनक कथनानुसार, जँ हुनक आज्ञानुसार अहाँ अपन जिंदगीमे अनुसरण नहि करब तऽ प्रभुसँ किछु पाबैके आशा नहि रखू। याकूबक पोथी तकर 1 अध्याय तकर 6 पद आ 7 पद आ विशेष रूपे 7 आ 8 पदमे एहि बातक बतायल गेल अछि कि जँ अहाँ परमेश्वरक आज्ञाक अनुसार चलैके इच्छा नहि राखैत छी तहन प्रभुसँ किछु प्राप्तिके आशा सेहो नहि राखू, किएक तऽ ई बात नीक नहि अछि। एहिठाम संदर्भ बिन्दु बड स्पष्ट जकाँ सन्मुखमे आबैत अछि कि परमेश्वरसँ अहाँ तहने किछु पाबि सकलहुँ हेँ जँ अहाँ हुनका लेल किछु कऽ रहल छी। योआब अबनेरक हत्या कऽ दैत अछि। देखियौ परमेश्वरक वचनक 23 पदमे। अहाँ जँ 23 पदक देखबै ताहि बातक अहाँ ओतऽ देख सकैत छी। हम पद ई बातक सुनेबाक इच्छा राखैत छी कि परमेश्वर ओहि बातसँ अहूँके खूब आशीष देताह। ओ दुख उठाबैत छथि। एहि तरह हमरा सब देखैत छी जे सम्पूर्ण इसराइलमे गृहयुद्ध आरम्भ भऽ जाइत अछि। 23 पद एहि बातक स्पष्टीकरण कऽ रहल अछि कि सम्पूर्ण इसराइलमे गृह युद्ध आरम्भ भऽ जाइत अछि, किएक तऽ आपसमे लोकके झगड़ा झंझट भऽ गेलै। एक दोसर गोटेसँ पटनाइ आरम्भ नहि भेलै, मुदा एक दोसर गोटेसँ ईर्ष्या करनाइ आरम्भ कऽ देलखिन। एहि दुआरे ओतऽ गृह युद्ध आरम्भ भऽ गेलैक। हमर भाय बहिन, बहुत बेर हमरा सब ईर्ष्याके कारणे, घृणाके कारणे आर तरह तरहके अनिष्ठा रखबाक कारणे एक दोसर गोटेसँ घृणा आरम्भ कऽ दैत छी। तहन एहि तरहक तकलीफ हमरो सभक जिंदगीमे आबैत अछि। ई बात सुनि कऽ दाऊदक बड तकलीफ होइत छनि आर ओ दुखित उठैत छथि। एहि तरह हमरा सब देखै छी जे सम्पूर्ण इसराइलमे गृह युद्धक आरम्भ होइत जाइत अछि। अर्थात एना कहियो कि सम्पूर्ण इसराइलमे गृह युद्ध आरम्भ भऽ जाइत अछि, किएक तऽ कारण छल स्वयं ओहिठामक लोक। हमरो सब बहुत बेर अपन जिंदगीमे इएह करैत छी, गलती स्वयं करैत छी आ दुख पिता परमेश्वरके लगाबैत छी। सम्पूर्ण इसराइलमे गृह युद्धक कारण छलैक ओहिठामक लोक, किएक तऽ ओहिठामक लोक परमेश्वरक इच्छाके विरुद्धमे चलनाइ आरम्भ कऽ देने रहनि। तैं शैतान ओहिठाम काज कऽ गेलैक आर एक दोसर गोटेके लड़ा देलकैक। एहि तरह जे बात दुखित हुअवला उठैत अछि ओ ई थिक कि ओहिठामक लोक परमेश्वरक विरोधी भऽ गेलाह, जे इसराइलीक लेल एकटा बड शर्मक कथा रहैक। हमर भाय बहिन, ई बात नीक नहि अछि। जहन हमरा सब परमेश्वरक चिन्हैवला लोक छी तऽ हुनका चिन्हलाक बादो, प्रभुके जानलाक बादो हमरा सब किया अनर्गल गपमे लागल रहैत छी? के बातक ऊपर अहाँ कहियो विश्लेषण कऽ के देखलहुँ हेँ? विशेष रूपे मसीह मंडलीमे हम एहि बातक होइत देखैत छी कि लोक सब जहन प्रभुके चिन्ह गेलाह एहिके बादो ओ प्रभुसँ अलग रहैत छथि। अर्थात जे काज हुनका नहि करबाक चाही वएह काज ओ करैत छथिन जे नीक नहि अछि। आजुक संदर्भमे एहि बातक एहि तरह बतायल जा सकैछ कि जहन हमरा सब स्वयंमे आपसमे एक दोसर गोटेसँ ईर्ष्या घृणाक भावना रखनाइ आरम्भ कऽ दैत छी तऽ इएह बात गृह युद्धक शकलमे बदलैत अछि आ इएह घटना इसराइलमे सेहो भेलैक आ ओहिठाम गृह युद्ध आरम्भ भऽ गेलैक। यह आज्ञा प्रभु यीशु मसीह आजुक दिन हमरा बा अहाँके दऽ रहल छथि कि हमरा सब एक दोसर गोटेक संगे एहि तरहक कुभावना नहि राखी। अब हमरा आजुक दिन एहिठाम अध्ययन समाप्त करैके आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे विशेष रूपे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।